हम बोला ली। हाँ हाँ, जीरा मुखिया, जीरा मुखिया आपका जो है स्टेज की नदी जो आपको बोला कर रहे हैं। ए का हम बुलाई? ए महीना करन सुन। अच्छा हम बुलाई। अरे सुन। ई लोग का करे, ई लोग ये झुनझुना बजावे, झुनझुना। करे दौड़ी वाली, तू भी पागल हो गए। हम बोला ई लोग झुनझुना बजै है। ए ननकी के बोला गई मां, ई छड़ी जाने छी, हमरे बेटी छिए। अच्छा। दाय आई छड़ी जे, ई छड़ी जे जन्मलो रहे। अच्छा। गई मां, गई मां दाय, उ गोपर पूछ ने की बात छै? दाय ई छड़ी 11 दिनक दर्द में जन्मलो। ई छड़ी किया? ई छड़ी हाथ एना के छिड़िया देने हमरा कहते ने। दाय ओही दिन से हमरा देखै छी सुखौनी लागे। ओ यानी ई छौड़ी जे हाथ पसार के एलो तब तोरा बेसी जगह छकल को ने। ए ए देखो मुखिया के बोला। अगे छौड़ी बड़ा हमरा दे गेलो, दे गेलो, दे गेलो। बंद कर, बंद है, बंद कर। दाय एगो बात बुझै छी, ई छौड़ी दूध कट्टू ने छै। गई एले बुझली। आ ई छौड़ी पर तोरा एते घमंड रहो, कहलियो सफैया करे ले तो कहली छौड़ा हेतै, भेलौ ने? ई छड़ी भरि भरि के देखै छै ओने बौआइत रहै छै गाछी दिसन, बुझली। अगे दाय तू यहाँ बोला त हाय गाछी भरे बोला जल्दी कर। मुखिया जी यो। गई छौड़ी बुझ गेलियो। एकरो हवा। ई छौड़ी गलमा से चलै छौ आ पाली के छौड़ा के सीटी मारे चलि आबै छौ गनौ। अगे अगे एले ई त गेलै गाछी दिसन आ तू केने गेलै? सुन, तू ई पछवाड़ चौर में। अगे सुन सुन सुन। एने तू बाजा। ई छौड़ी कतऽ गेलै बुझै छी? ई छौड़ी आशी बाद हम मनसरक चौर में छलै, घोंघा आबी छै। अच्छा ठीक है, घोंघा घोंघे ने बिछैत रहे। बोला मुखिया जी के। बोला ते। या मुखिया जी यो। बुझ गेलियौ, हे बा सुनाल को, हे बा सुनाल को। अगे ई है। अच्छा सुन ने, टाइम नहीं लगेगा। एक बार सखी तू बजावे त। हमें हाँ। हरे मुखिया जी गे भए गेलौ, भए गेलौ। एकरा में ई आवाज ई बला ठो तक नहीं गेलौ। अच्छा सुन, बड़ा ठग दे गेलै, तू बिसरिया तक पहुंचा दे। हाँ हाँ। तू बोला। गे हम तऽ देखै छी ई बिरौल कचहरी की कहै छी, बेनीपुर कचहरी के हिला देबै। अच्छा ठीक छै, हिलबै त या बाद। देखबी। बोला। हट जा। हट जा, हट हट हट। छौड़ी सब सब छौड़ा के टुक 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 तकिया के भरे थकै छी तें गे देखै छी। तेरा से तोरा से कम में। है हमें नहीं बोले भाई, हमें बोले बताइते ने। आ जल्दी कर। ई ओम कुमार कतऽ गेलै? ओम प्रकाश इहो साउंड वाला हमरे पाछू लागल रहै छै। लाइन काटता तऽ तोरो काटि देबऽ। बोलेबै? बोला। हेलो मुखिया मुखिया। साफ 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 साफ। अरे अरे लकवा वाला, हाँ, लकवा वाला। फुलकारी मारे छै ने। तैयो सांप ई तोरा सांप नजर आबै छौ? सांप नहीं छै, की छी? आँख में लकवा धेने छौ, ई सांप छियै? तब ई तऽ माइक माइक छियै माइक। केकर माइक छियै गे? हम कहै छियौ माइक छियै माइक। माइक ऐसे की होइ छै? ऐसे की होइ छै, अपना आरके जे बाजल छियै ने, ई आवाज के टानै छै, बुझली? आ ओहि हॉर्न देखै छी जे ओतऽ छै, ओहि दने आवाज निकालै छै। ओ अपना आर के बाजै छै तऽ ई पागल छै गे? उठ बच्चा, ताक बच्चा लकवा लकवा वाला। अरे अपना आरके बाजल छियै से। अगर एना मार दही, अगर नरा जेबो तऽ लिहा बाप के लेंटर फूटि जेतै। ठीक से फुटि जेतै, फुटि जेतै। फूटि जेतै तऽ बस बंद भए जेतै। बच्चा ताक बच्चा, ठीक से बोल। आइ गे, आ एहिमे की लागल छै? अरे एहिमे तऽ नहि छौ किछो, एहिमे किछो नहि छौ। नहि छौ। नहि छौ। ओतऽ रह। आइ गे, तखन से आइ गे, मुखिया जी मुखिया जी कहै छै, की बात छियै? सुनि ले। मुखिया जी कहलहुँ हँ। तऽ मुखिया जी मुखिया जी। ओ दाय बूढ़ सूढ़ भए गेल, बोली लटपटाई है। ई तऽ लागल छौ मकई के खुट्टी दिया खड़ा भए गेलो। अरे देख गेलियो। यानी कोई जे ककरो से मारि खाइ छै तऽ कानैत आबै छै, एहि बोधा के पोता मारि खा के हंसै छै। हमे देखलियै एगो चीज। कथी रे? ए देख ले की देखलियै। की देखलियै? भोला बाबा के घर, भोला बाबा के घर। सुन, एको बेर हमरा आरके पुछलियै जे आगे तू आर किया बजेलही? आइ गे, तखन सुन सुन, तहन में मुखिया जी मुखिया जी कहला, की तोरा सबके काम छौ? मुखिया जी मुखिया जी कहि के जे बोलेलो। हाँ। हमरा आरके बड़ बहुत जरूरी काम छै। कौन है जरूरी नहीं गप से, बोला जल्दी। हेयो मुखिया जी, अखन तऽ देखियौ ई जनल बहुत चलि रहल छै। एहि नगर पंचायत में एते हम योजना देलियै, कमी नहि छै। तोरा सबके कोन चीज के कमी छै? हाय, कोन कोन योजना देलियै, कहीं नामो कहू ने। सर। हाँ। अगर दाय जे पक्की रहे, अच्छा। ओकरा कच्ची करवा देलियै। यानी जे पक्की रहे तकरा उतारि के कच्ची करा देलियै। कच्ची करा देलियै। एगो योजना दोसर। आ जे कच्ची रहे, अच्छा। ओकरा कच्ची हटा के खरंजा दे देलियै, आ इंडा में बांस सेहो दे देलियै। इंदिरा में बास रे चौथा। इंदिरा में बाँस रे बोका के पोता। इंदिरा आवास नहि बोले। वेहे वेहे इंदिरा आवास। इंदिरा में बांस देलियै बेटा बेटा। तब आप तोरा से कोन योजना सुनू, चाही? हमरा आरके तऽ नहिये किछो चाही, ओ नल जल लगेबै। नल जल। हाँ, नल जल वाला ओ पाइप आबै वाला नहि छै रास्ता, बुझलियै? अच्छा अच्छा। कनिये जगह जे छै, एगो छोड़ी तू यहाँ घरे दे, आ छोड़ी आ छोड़ी के दे दियौ एगो कल। दाल। मुखिया जी, चप्पा कल चाहिए हमें। चप्पा कल। ई बताबो, 10 फुट्टा लेबो कि 20 फुट्टा? अयो, कौन अहाँके पसंद है से कनी बढ़िया वाला घरे दब। आँख संग में या के कोन दाल, ओहिमे दूगो फिल्टर छै, एगो से ईयर लै छै, की बुझलह, आ एगो से पानि सफा दै छै। अच्छा, कोन कंपनी छै यौ? बेटा कंपनी के। बाटा बोलियौ ने, बाटा। वएह वएह बाटा। बोंगा के पोता रे, पढ़ाई दिन में गेल रही बकरी चरबै ले। अभी तो हम बहाल बहाबे के लिए। बहाली भेलियै। उखाड़ि लो कहियो ने, बहाली भेलियै। अच्छा सुनू तऽ, जाहिमे बढ़िया हेतै से छोड़ी के जगह पुछियौ कतऽ। दा एने आबो बाबू। एना किया करै दार जगह आर छौ? हाँ यौ, कहलू की, कतऽ? अगुआइत मे तऽ नहि छै, पछुआइत मे छै गाड़ी। है दाय की की भेल? गुहात महक। हमरा हिनका हिन छपरा वाली के एकरे दऽ दियौ। अरे मुखिया जी, प्रणाम। तऽ पढ़ हेबै मुसा नंग जाके। अरे मुखिया जी, हमें कथी खातिर एलियै से अहाँ नहि पुछलियै। बड़ अहाँ हट के रहू अखनी। हे मुखिया जी, अहाँ के जे नॉमिनेशन में ठड़ा रहिए तऽ बड़ लेके जाइ छलियै, मुखिया में ठड़ा रहिए नॉमिनेशन में, से हमें कथी खातिर एलियै हँ? कथी खातिर ले? अरे मुखिया जी, ई सब घर अहें बनेने छी? हँ, देखै छियै, ई हमरे छियै। ओही घर लागे हमरा एगो इंदिरा आवास के घर दे दियौ ये मुखिया जी। इंदिरा आवास? हाँ। आधार कार्ड छौ? आधार कार्ड? ये आधार कार्ड तऽ ना बनेलिए। नाम गड़बड़ छै। लेकिन हे सुनियौ ने, हे ओहि छौड़ा संगे घूमे लए गेलियै तऽ दुनू गोटे मिल के फोटो खिचेलियै, ताहि पर नहि काम चलतै। ना महाराज, अहाँके 5000 रुपया देबै ताहि पर नहि काम हैत। आ दाय, कॉल आवा करे ले। ऐं? कॉल, कॉल। आ ये मुखिया जी, एगो तऽ कल छै। कतऽ जगह छ? अरे मुखिया जी, कथी ला अहाँ जतऽ मन ततऽ गाड़ि देबै, बुझलियै? नहि, हम अगुएते में गाड़ब। अच्छा, गाड़ि देबै। आ ठीक छै, काल्हि हम गाड़ि देब। गाड़ि देलियै? हाँ। तऽ गीत उत नहि कहे दिया जाय। नहि, हमरा नहि आबैया, समय नहि छै। क्या बात है, क्या बात है? ऐसा करा, अपना सब सखी मिल के चला घरे। चलल जाय। अरे, ओ रुक गए। अच्छा, के हरदम की भऽ जाइ छै? ए की? एते पूरी तरकारी खाय लेलकै, ओकरा बोलल नहि जाइ छै। देखी। छड़ी के नानी। देखी बहिन, हम सच बात बतबै छी। यो बाप टूनिंग के काज नहि छै अखन। यो बाप टूरा पोपे पोपे। बहिन, सच बात पूछ, हम एहि बाजार खाइ लेलिए तऽ एको गो फूटी संगे नहि रहिए तऽ नीक लगतै। आइ सबटा फूटी के बीच में दोगे दोगे जेबै तऽ कोई नहि बुझतै। आ तू कहै छै कि चल, हमरा तऽ कनिए ओकरा संगे दिले लागल तऽ आब कहै छी चल। अरे इधर सुना, ऐसा ना कि आज जरा शिव बाबा के पूजा करे कर। अच्छा, ऐसा बात है। जहाँ सीता जी शिव बाबा के पूजेला। हाँ हाँ यानी जनकपुर में। जनकपुर। चलो, शिव बाबा के पूजा करे। चलो। शिवरात्रि के त्योहार है तो चलो, हम लोग जनकपुरे में शिव बाबा के पूजा करी ले और जाए। शिव बाबा से वरदानो मांग ले। ठीक बात है। ए, लेकिन हम वैसे ना जाई। कैसे जवाब? अरे, कुछ गावत बजावत चलो, तब तारा साथ जाई। अच्छा, झुमला गाई? हाँ। ताकि झुमला भी कट जाए हाँ। और रास्ता भी कट जाए। हाँ। तो ठीक है, चलो वही चलो।